हाँ दीदिया। उ दराज कते में देने रहे? उ दराज हमरा नहीं था, हमर बाप देले रहले। लेकिन जे कुछ कही दीदी, बड़ बढ़िया है मगर बियाह में बड़ देलकी ना, घर भर देलके बियाह में सब चीज से, जते चीज नहीं रहे सब से मन पूर्ति भ गेलै। सोफा सेट कते बढ़िया देले, हमरा तो सबसे बढ़िया सोफे सेट लगी हवा। हमरा सबके बियाह में तो काठ वाला रहे, लेकिन एहन डिजाइनिंग वाला सब नहीं रहे। हमरा हमरा टाइम में तो उहो नहीं छलै। हाँ, अहाँके तो अथी वाला पलंगड़ी देले हब, हमरा तो सेहो है कनी सस्ता वाला बॉक्स पलंग। नहीं, अहूँ के ठीके आब पलंगड़ी त केना बात बजै छी? हाँ, अहाँके तो देने वो काठ वाला जे अखन पहले के जमाना में के। ओ लोग बड़का आदमी चलते तो टूटे जते तेने। तो भैया भैया कम है वैसे। आइए दीदी, भैया चलो चलो तो दल दल करते हो। केना बात बजी, मझली के केनका मझली त मझली आ छोटकियो एहने नहीं, हम कहाँ कुछ झूठ बात कहली है। भैया है ना कनी हेल्दी, हमरा ख्याल से कम टूट न जाए। सुनू ना दीदी, सब्जी बना देलियै। सब्जी बना देलियै तो आलू चीर दै छै, आलू के भुजिया कर। हाँ। दू आइटम रहते ना त नीक लगतै। हाँ, दू आइटम रहते तो वो सब ओकरा सबके खाइ में कनिका नीमन लगे। हाँ। आ बेसी बेसी के खैबो करत रहे तीनू गोरा। हाँ, नहीं तो कहते तीनू दियादनी मिल के बस कहाँ झाड़लक आ खाना पीना बनेबे न करिए, दाल भात तरकारी क के धऽ दै है, तो दू तीन आइटम रहे त नीक रहे। कनिका तिलो अब है छोटके, कनिका तिलौरियो पापड़ सब अथी कनिका छानि। उहो त हमहूँ कहै वाला रहलियै, छानि दै छियै। कतऽ छियै? आय। हाँ। सुनू एम्हर। कथी कहै छियै? कथी कहै छी ने, ई कपड़ा लिउ आ कपड़ा जे है से धो दियौ, आ हम कनिका अबै छी, हमरा बाहर जाइके है। कतऽ जाइ छी से? कतऽ कहि देली पहिले, काम से भैया पठाबै छी बाहर। आइए तो ये तुम ने पूछ लेली तो उतना बुझाइ हम कते बड़का पाप अरे लेली। पागल, जाय बेर में कतऽ नहीं लोग कहै छी, कतऽ से झगड़ा जतरा बिगड़ी से अहाँके नहीं बुझल है? तब हम केना बुझबै? आ ये बात जे भैया जे जानी त 9 बजे जाके जैसे बात कही। ठीक है, ठीक है, आइ के बाद नहीं टोकब। जब कपड़ा धो दी जल्दी सुखतबो करतै। धो दै छी कनी, अथी कऽ दै छी कनिया के ओरिया पोरिया दै छी, फेरो बात सुनऽ लागब हम। पहिले एकर कपड़े धो दै छियै। कते घास भूस भऽ गेलै, केतनो अथी करै छी तनी रोटी। बाप रे बाप, बाप रे, भरि दिन कामे काम। बारिश के समय में तऽ आरो भऽ जाइत रहै, आ इहे सब एते मच्छर उच्छर सब घर में भेमियाइत रहै। काम के अला अरे बा, आइए अहाँ ये कथी करै छियै? घास हटाबै छियै। ये उठू ना। कथी? ये नहीं आओ। बाप रे बा, अहाँ के हाथ में ई देखियो त, ई साग शोभैया, हटाओ एकरा। साग नहीं, ये घास है। घास है। अहाँ के हाथ में कथी शोभैया मालूम है? कथी? आहा, पकड़ू एकरा। अहाँ के हाथ में खाली एहन एहन रंग बिरंगी फूल सब शोभैया, ई घास तास नहीं शोभैया हाथ में। रे बउआ, रे बेटा रे, कैला कनिया के तू डांटै छी? आइए my, तू ही कहत। हाँ। काल्हे भेलै एकरा घर में अयला। हाँ। आ काम जे करतै तऽ एकरा पर शोभतै? घर में मझली भौजी है, जेटकी भौजी है, ओकरा कथी नहीं होता, ई अपने काम करतै। रे तऽ लूरि सिखतौ कहिया? लूरि रखिन तऽ सिखतै। तऽ कहिया? बाद में सिखतै। ए बाद कर दे, अपन काम अपने शोभै छै। अपन काम अपने शोभै छै। तू नहीं बुझ, खाली खाट पर सुतल रहे तब होतो। हम कहै छी खाली खाओ आ घर में रिमोट लग के टीवी देखाओ। अरे बाप रे बाप। आ एगो टंगरी पे एगो टंगरी धक के बैठल रहो। आ तू गोर जतबी। हाँ। जे एक दिन चंपा ऐसा रहा से सिर पर लिया चढ़ाए, आ एक दिन चंपा ऐसा हुआ से सिर से दिया उतार, से तो करे छे। ए कथी बे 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 कर छबा। तोरा तो हमर बात नहीं के नहीं लगतो, तू अपन काम कर, ओकर बात नहीं कर। ठीक है, लुका जाय छी। सुनू ना। हाँ, कहू ना। आ चार अथी 2 दिन के काम 4 दिन मिला के अबै छी। एम की रबर जल्दी काम क के परचे अथी जल्दी काम क के चलि आउ ना। उ तऽ काम सोचिते मात्र तऽ हम अयबे करै छी। आ फेन बाहर में जाए का दुन तब उ फंस उस जाए। हाँ। हट, केहन मन के छछाई आदमी छी अहाँ। हम अपना दू दूटा भाई के बियाह कर लेली आ हम जे ओहन कर्म करबै आ लोक जे जानती तऽ कथी कहतै? तऽ हमरा की मालूम, अड़ोसिए पड़ोसिए सब बजी ने। अड़ोसिए पड़ोसिए कहाँ ने बजी। आ सुन, जल्दी चलि आबि की? ए बाबा त काम से का के नहीं आबी हम काम सरकार के खाली काम में काम में काम में कभी हमरो तो टाइम दू ना रात खन के बाद बेड पर सुती छी त नहीं निक लगे ओइ करब ओइ कर घूमै छी त नहीं निक लगे ओइ कर ओइ कर कर घूमै छी त नहीं निक लगे। अच्छा ठीक है ये बाजी हम जाइ छी ने त हम जल्दी चलि आयब। लो जाइ छी हम। हां ते जल्दी आय जाइ छी। मशीने में कपड़ा धो लै छी, हाथ से धोबे ना तो बड़ टाइम लागि जतै। जल्दी जल्दी भजो काम के यदि घुमघुमाए है केना के कनिया धोई कपड़ा। चली तो है कथी भेलैया ये दीदी अहाँ के एहिमे कपड़ा धोने छियै? हम तो कहियो धोइ देखलहुँ नहि छी बाबू जिंदगी में। घुमघुमाए है कतऽ से कपड़ा निकाल के हम तो धो देलियै। हाँ तो डरो लगे कहीं कपड़ा नहीं फंस जाए। हाँ ये आवाज अभी दीदी हमरा जा धोआई है। हां पानी के आवाज हाल हाल के चक्कर में धो ले छियै, कते काम पड़ल है आ छोट कनिया भग काम करत रही ना त हमरा नहीं बढ़िया लगत रही हब। ककरो भी नहीं निमन लगती ना नया धया कनिया सब रे। अहाँ के कपड़ा धो के धो ना। कथी करै छियै? कपड़ा धोइ छी कनिया। कपड़ा के का कपड़ा? अब अहीं भैया के कपड़ा हब अपने में तो धो ले पाऊ हम निकाल देली हमर बुआ पूरा मशीन खराब कर देलकै। त अहूँ नहीं में कपड़ा धोइ छी त हम धोइ छी त हम केना धोबै? ये कनिया भइल अथी असगर बुआ के कपड़ा छलिया आ सिखले छी केना कपड़ा एको रति खराब होता है त पहिले हटाबी कपड़ा हटाब त फाड़ देब सीधा। अब हटई कतऽ से त मोय के मोय ई सब कथे कर देलकै पूरा खराब। हमर जे खराब हो दीदी त आके छोड़म नहीं त याद रखब। ये कनिया एते मानी छै तब ये के वॉशिंग मशीन लागी झगड़ा कर छी अहाँ। अहाँ के पापा देलका हमर पापा देलकै त आके कहै छै भैया माय के माय के ने गए के हाथ देखियौ कते सुंदर छियै। ये कनिया लेकिन बड़ अहाँ अथी छी, अहाँ के पापा देलक त कथी भगली वो त हमरो पापा भेलै ने। केना अहाँ के पापा भेल? हमर पापा हमरा भेलै आगे एनी सुनू ना एनी सुनू ना अहाँ के दहेज में देलक त हमहु सब त इस्तेमाल कर सकै छी। कैला से देलकै हमरा दहेज में के अहाँ के? त आखिर अहीं के देलक ने। हां हमरा देलकै। अहाँ के मम्मी हमर मम्मी नै भेलै ना। ये कनिया लेकिन अहाँ बहुत कैली बुझली कि ना। हम सब छोट दियादनी कह के अथी कर छी त हम उसके चढ़ै छी छोट देखिए कथी चढ़ै छी पहिले निकाल दे अपन कपड़ा ओइ में कथी खिया गेल अहाँ के मशीन? हां खराब भ गेलै ठीक करा चुपचाप से नया किन के दू हमने। ये बिगाड़बे ने केला ठीक करा दू केहन बात बोलै छी ये? बिगाड़ गेल हमरा नया किन के दू। देखियौ त दीदी केहन बात बोलै है वाला बात बोली है। आया अपना घर में सामान त अहूँ यूज कर सकै छी हमहूँ यूज कर छी दीदीयो यूज कर छी त ओइ में अहाँ ओकर कहै के कोन बात है? ई अहाँ के सामान है हमर सामान बुझली अहाँ के दहेज में अहाँ के बाबू देने है त हमरो दहेज में हमर बाबू सब देले त अहाँ के नहीं यूज कर छी। जते भनसा में घर में आबै छी पहिले त हमरे बाबू देले त केना खाइ छी ओइ में? उ छिपा लोटा एते बड़का मशीन नहीं है बुझली कि नहीं? जाइ छियै सब मर्दाबा के करनामा हम जाइ छी कहबै पहिले हमर नया किन के दू हम आबै छी। आयो भैया हां तू जे रह पठैने तू नौकर नौकर करै छौ कह जी कि हमरा बारू तोरा भैया जोरे बाते न भेलै आ भैया हमरा पठा देलकै। कतऽ पूछी ने कतऽ रह पठैने से? कतऽ पठा देली? काम के लागी रही पठैने। त काम के लागी पठैले रहो त नहीं कहै छी तोरा भैया जोरे हमरा बाते न भेलै त हम केना दियौ? आय ओइ दिन ओकरो अर्जुनमो के कही भाई रे जो तो भैया के किनका बात करो तो टावरे में न रहे कह जी टावरे रहे त रिचार्जे न है त कुछो न है। अब की कहियौ हम? अरे नेटवर्क कम काम करी परसुए चार दिन तोरा हम नहीं कहलियौ रे। त तू कहलो त हमहूँ कहलियै त मानती तब ना। तो दोबारा तोरा नहीं फोन करे के चाही। सहमति करैत रहे। अरे बा कथी भेलै? कथी भेलै या कथी भारी के बात कहलै हमरा? के कहलक के बात अहाँ के कते भारी के? के के कहती हमरा? कनिया। कनिया? आ ये कनिया यहाँ के बात कहलक ये हैं? अब बजबो न करू। हां कनिया कहलक मन तो घर छोड़ के चल जेती। अरे बा केना नहीं त केना नहीं कहते से हम घर छोड़ के चल जेती नहीं निमन निमन बात बजलैया। ये भौजी कैला यहाँ सब पर्वत मेर के पहाड़ बनबै छी ई कहू ना कन्या यदि बाते कहल की त कन्या कथी लागी बात करू? घोड़ा घोड़ी के मांस कहने घोड़ा घोड़ी के मांस कहले है। आइ तक हम दीदी के उझट बात नहीं कोनो सामान के लागी कहली है लेकिन आइ आइल कन्या हमरा उझट बात कहलक हमरे ले दीदी के कहल के कि ना? हे त कथी लागी कहल के तब ना बुझती कोई कथी लागी? आइए भौजी हमर कन्या अहाँ के कहलक त ककर कन्या दिया हम? जखनती से जे कहै छी त सुनी नहीं छी कन्या कन्या कहै छी से। आइ अर्जुन अहाँ के कन्या के देने हम वॉशिंग मशीन त हम सब नहीं यूज कर सकै छियै। आइरे बा कह सकै छी की उहे कपड़ा खींच चली अहाँ के भैया बाबा। हाँ। त कथी कहिया अहाँ के बाबू देने हमें जे हमरा मशीन में फिर लिया। अहाँ के देखी तके माय कन्या के ओहन बात कह के चाहिए ओकरा देल के तो ओकरे बाप के भेलै, आय। एकर बाप के नहीं भेलै। उहे तो हम देखी देखी तो ओछिया बुद्धि है आई जे कोई जे जानती तो की बढ़िया बात कहतो। नहीं आयो भैया निक लगे छै ई बात अपना घर में। केना निक लगते रे हमरा बियाह के सब सामान छी निकालि देने। आ ओकरो बात कहल कि या कहाँ दुनी बरखियो भौजी के बात कहली आइ तक लई भौजी जोरे मुंह न लगबी है आ से भौजियो के बात केना कहि देलकी। हम पूछी छी माय उ कनिका पढ़ लिख लेने है त कथी पूछी छी कनिया चुटकी पर सबके न चाहे। आ सुन छोरा कथी कनिया जे सोती सु से घर में न चलतो त हम कहाँ कहै छी चलतै। हां त चुपचाप कनिया के टाइट कर। देखो न तू आ एते न टाइट करबै कि पूरा नट स्लिप क देबी हम। दूर की स्लिप क देबी की नहीं करबी हमरा तो कुछ समझ भैया आब हमरा नहीं बुझाइयो कि जे है से घर परिवार बेसी दिन चलतो। एक बेर चांस ओकरा दही आ तब सुधर ले त सुधर ले आ नहीं त अलग क देबे। गई गार्जियन त तू ही छे त बजाबी ने कनिया के। कहाँ गेला बजाबी ने छोरा ये कत छे कथी भेल देखो देख ले बोली सुन ले। आइए भौजी के अहाँ बात कहलिए ये त कथी है हमर वॉशिंग मशीन में कपड़ा खींचा जाइत रहल। देखी देखी खींचा कथी खींच ले ले त रहल। अहाँ सामान यूज करै छी भौजी के। ये यूज करै छी त ओते बड़का बड़का सामान ओते दाम दाम के। हे मुंह झाप के बोला ना फट फट बजै छ एको रात ने बुझ कि भैया है भौजी है माई है हम छी आ जे मन होत से बोलै छ। ये जन तोर बाप मतारी सिखा के पठाले कि घर में नटंकी करी है हमरा सब गाय देखल न कहे भेलै न भौजी जोरे भेलै न एकरा जोरे भेलै न हमरा दुनू भाई में तीनू भाई में भेल। हो चाहे नहीं हो हम त करबे करब। ए बाप रे बाप केहन थुथुर के धिया पुता हमरा घर में चलि अलै की करिए नहीं करिए। जानियो न केहन थुथुर के धिया पुता आइल से बियाह नहीं कर दे त कहीं बियाहे न कर दे हब आ माथा पर धक बोकित रहू। अब हमर घर नहीं चलते अब हमरा घर में जहर आ गेलै जहर उगले जाइ छै तीनू मौगी केना कई घर चलते हे भगवान। बाप रे बाप सारा गांव में जैसे हम ढिंढोरा पीट के कहै छलियै जे सारा गांव के लोग भिन्न भऽ जेतै लेकिन हम ई तीनू भाइये जैसे कहियो भिन्न नहीं होबै लेकिन आब बुझाइए हमरा जैसे पूरा गांव में सर झुकाइए के चलऽ पड़त। ये सुनै छी कि नहीं सटिया के बैठल कन्या रे जाही न रे जाही न जो न वो मर जो न। कथी कहै छी एकर सबके बात नहीं सुनै छियै। कथी कह चाहै छी बोलू ना। हमरा बारे में कते कते नहीं बोलके तैयो ई कुछ नहीं बोलल की त गलती रहत अहाँ के त बोलती के। या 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 कुटुम आयल गोर लगै छी भैया। प्रणाम प्रणाम आ बैठ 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 बैठू बैठू बाप रे बैठू बड़ी सही की समझ। हम बैठू हम एक एक बात हम अहाँ सबके सब बात हम एहिठाम ठाढ़ भऽ के सुनि लिअ हल्ला होइ छल त हम अखन एलियै हमरा आधा घंटा अयला भऽ गेल। सब बात हम सुनै छलियै हम जखने गाड़ी लगेलियै तखने घर में हो हल्ला के आवाज अबै सुनलो ना भैया देखबो की सब कते दादा बेसी तू नहीं कर कह दै छियौ। शांत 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 रहो कुटुम शांत रहो। की हम शांत रहू। सुना कन्या हम जे कहै से बात सुना। ये बड़ भैया है आइ बाप दाखिल भैया है माई है आ ये सब के सब बैठल है आ एते को के बीच में तू फटाफट फटाफट मुँह चलबै छौ। आ ई बात यदि तोर भैया जे न रहते सुन लेते तो सारा सर हमरा सबके गलती दितो सब भैया तोर अपने कहै छौ। गे तनको दिमाग नहीं हो लाज शर्म नहीं लगे छौ आय एते तोरा पढ़ैलियौ लिखैलियौ ये संस्कार दऽ के तो हम एठाम पठेने छियौ। कुटुम बात किछियो न है शांत रहू अहाँ बात किछियो न है। भौजी आप हमर परिवार कन्या के जे देने छी यहीं से वॉशिंग मशीन। हाँ हाँ वॉशिंग मशीन वही में कपड़ा खींच लेलकी कहाँ दिन वही दुआरे सीधे जे है से कन्या लगली एकरा सबके बात कहे बताओ तो नीक बात है। अहाँ बैसू हम सब बात सुनल। हमर की कहू भैया वो ये लाज से पूरे मुड़ी नीचा करिए कन्या जे फटाफट फटाफट मुँह लगबै छै जवाब दै छै सबके। हमरा भाई के जे कहै छै सटम सट कऽ के बैठल छी देखियौ तऽ। हम सब सुनै छलियै आ एकटा बात कहतै गे तू तोरा घर में ओते बढ़िया से मतारि सिखलकौ कि घर में जइहे त अपना से बड़ के प्रणाम करिहे भोरे उठ जिहे ई करिहे ऊ करिहे तोरा घर में ये हर हर खटखट करे लागेली है तो हैं हर हर खटखट नहीं करै छी तू तोरे चलते एते बात होइ छै सब बात हम सुन रहल छियौ। सुन रहल तो देखै छ ना केकर गलती है। केकरो गलती नहीं है गलती तोहर हो बौआ घर हो तोहर ही है ई जे कहबे नहिरा में आयब घरे आयब तो ये बास नहीं होतो से बात बुझ जो। सुनू कुटु, ए कनिया के समझा दियो, ये जे है से हमरा अड़ोसी पड़ोसी जोरे ओहिनाते रहिए टेना मेली, बुझली ना? हाँ। कनिया के समझा दियो कि घर के बात ही घरे में रहे लागी, कोनो किस्म के विवाद नहीं करे के लागी। हम अहाँ सब गोटे के सामने में हमरा एक राइट बात कह दै छियै कि घर से अपना घर से डोली उठै छै आ ससुरा के घर से अर्थी उठै छै। एते बात दिमाग में राख ले आ बौआ घर में नीक से रह। गे त किछु कथी हाँ घर में चल तू आइ चल घर में तब कुट्टी कुट्टी कटबौ। रे अर्जुनमा घर में जे कन्या के कुछो कहलही आ कुछो जे भेलो त ठीक नहीं होता से कह दै छियै। नहीं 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 छोड़ दिन भैया, जे अब उ करते अपन दुनू प्राणी में अपन समझा दी त कम से कम अगर ना कुटुम सही बात काजू भैया अर्जुनमा भैया। नहीं नहीं भैया तिनका डांटते नहीं पीसते नहीं ओकरा तू कन नहिरो में ओहने करे छले उ छोड़ दियो ना, छोट है नहीं पहुंचेंगे। अहू के एगो बात कहै छी, कनिया है घर खर के है, ओकरा बुद्धि विचार ओते न है, घर परिवार में रहल न है, तो ओकरा एगो अहाँ दुनू के दियादनी मिल के ओकरा समझाबै नीक नीक बुद्धि विचार त न होय। छोड़ू बात सब ओते टेंशन नहीं करो घर में। चलो भैया चलो कनी चल भाई, बोला चल। बोला चल खाना उना खा निकाल दे। सब कोई खोगा न दया,